नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। बीड़ी नहीं देने पित में हत्या कयल गेल मुख्य प्रशंसा। सप्तरी में एक गोटे युवा बीड़ी नहीं देने पित में हत्या केने खोजल अछि। सप्तरी कंचनरूप नगरपालिका 8 बैरियर चौक में रहल बस बिसौनी के प्रतीक्षालय में असार 31 गते भिनसर परिचय नहीं खोजल मांग क अपन जीवन बिता रहल करीब 60-65 वर्षक पुरुष मृत्यु भेटल छलनि। हिनका जरना प्रहार क क हत्या कयल गेल प्रहरी के आशंका रहल छल। इलाका प्रहरी कार्यालय कंचन रूप अनुसंधान करैत गेल में हिनकर हत्या में कंचन रूप नगरपालिका 10 बदगमा टोल के 28 वर्षक मनोज पासवान के संलग्नता खोजल प्रहरी नायब उपरीक्षक दीपक राय जानकारी देने छनि। मनोज के बुध दिन प्रहरी नियंत्रण में लेने छल त डीएसपी राय के अनुसार मांग क जीवन बितबैत आयल व्यक्ति प्रतीक्षालय में सूती पी रहल बाद अपना के सेहो पीब मन मनोज एकटा बीड़ी मंगने छलनि, मुदा मांग क खा रहल व्यक्ति बीड़ी नहि द क तथा नाम गाली गलौज केने बाद आवेग में आबि क कात में रहल बांस के लाठी से हिनकर माथ पर लगातार 4-5 बेर प्रहार क क भागल मनोज अपन बयान में जिक्र केने डीएसपी राय जानकारी देने छनि। मनोज ऊपर एम्हर कर्तव्य जान मुद्दा में कानून बमोजिम कार्यवाही कर सप्तरी प्रहरी के तैयारी रहल अछि। धनुषाधाम नगरपालिका के एक गोटे ऊपर मीटर ब्याजी कहैत हाथपात कयल गेल अछि। एहि नगरपालिका के कजरा के शिवजी यादव ऊपर हाथपात कयल गेल बताओल गेल अछि। जनकपुर धाम में आयोजित पत्रकार सम्मेलन में राकेश शाह नेतृत्व के 4 गोटे व्यक्ति अपना के मारि पीट केने आरोप लगौने छनि। बुध दिन भिनसर धनुषा धाम से जनकपुर दिस आबि रहल क्रम में सिसमपुर चौक में शाह के नेतृत्व में नागेश्वर शाह, राजेश शाह आ समोद शाह सहित के व्यक्ति अपना के मारि पीट केने हिनकर कहब रहल अछि। यादव सहित के व्यक्ति अपना के गाड़ी से निकालि क हेलमेट आ लात मुक्का प्रहार करैत अपना ऊपर मारि पीट केने संगे अपना संग में रहल 95,000 रुपैया आ मोबाइल समेत लूटि क इलाका प्रहरी कार्यालय के जिम्मा लगेने आरोप लगौलनि। ओ कहलथि अपना के की कारण से मारल गेल जानकारी नहीं रहल बाद में प्रहरी इलाका प्रहरी कार्यालय में गेल समय अपना ऊपर मीटर ब्याजी आरोप के मुद्दा पड़ल जानकारी पेने जिक्र केलथि। एहि संबंध में जिला प्रशासन कार्यालय में प्रमुख जिला अधिकारी काशीराज दाहाल के प्रश्न केने में छलफल के लेल बचाओल गेल बतौलनि। अपने घंटों जिला प्रशासन कार्यालय में बैसलाक बादो आरोप लगेने पक्ष नहीं एला से ओतऽ से छूटल हिनकर कहब रहल छल। अहिना अपना ऊपर मीटर ब्याजी के उजूरी देने राकेश बीच कोनो प्रकार के लेनदेन नहि कयल गेल यादव पत्रकार सम्मेलन मार्फत जानकारी करौने छथि। व्यवसायी दीपक मल्होत्रा त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से बरामद कयल गेल बड़का परिणाम के सोन में अपन संलग्नता नहि रहल जिक्र केने छथि। सोन प्रकरण में अपन नाम जुड़लाक बाद बृहस्पति दिन काठमांडू में पत्रकार सम्मेलन करैत मल्होत्रा अपन संबंध में आयल समाचार कपोकल्पित, भ्रामक आ असत्य रहल कहैत अपन ने कोनो संलग्नता नहि रहल जिक्र केलनि। ओ अपन केने सबटा कारोबार सब संगठित संस्था मार्फत भेलासँ प्रचलित कानून बमोजिम व्यवसाय के कर विवरण, अनुमानित आय विवरण आ वार्षिक आय विवरण मार्फत सम्बद्ध सरकारी निकाय में पेश भ क जानकारी करेने धारणा रखलनि। अपने आ अपन परिवार व्यक्तिगत रूप में तथा प्रत्यक्ष एवं परोक्ष रूप में अन्य व्यक्ति संग मिल क वा अन्य व्यक्ति के परिचालन क क गैरकानूनी कोनो कारोबार नहि केने हिनकर दावी सेहो रहल छल। गरिएका अन्य कुनै पनि व्यक्तिसँग मेरो कारोबार र सम्बन्ध हुनु त पर हुन त परेको कुरा चिन्जान हुन त परेको कुरा चिन्जान समेत छैन। विदेशबाट पठाएको भनेको वस्तु आयात गर्ने, उक्त वस्तु भैसार जाँच गराउने र वस्तु जिम्मा लिने कुनै पनि चलनमा मेरो संलग्नता छैन। तर प्रकाशित समाचारमा स्रोतको हवाला दिँदै आफै कल्पना गरेर पत्रकारले मेरो नाम मुछेका छन्। मेरो तस्विर समेत राखेर मेरो सार्वजनिक जीवनमाथि प्रहार गर्न खोजेका छन्। यसबाट समाचार लेख्ने पत्रकार उक्त प्रकाशन संस्थाको नियत राम्रो न ओ अपना संबंध में गलत समाचार लिख दिया आ पत्रकार माफी नहीं मांगने, खंडन प्रकाशन नहीं केने त कानून उपचार में जाए सेहो चेतावनी दिलथि। जनमत पार्टी के कार्यवाही में पड़ल शिवचंद्र कुशवाहा अपने एहि पार्टी में नहीं रहल प्रतिक्रिया देने छथि। पार्टी कार्यवाही के ने घोषणा केलाक बाद संपर्क में आयल कुशवाहा अपने कहियो जनमत पार्टी के सदस्यता नहीं लेने दावी केलनि। बीतल बैसाख में संपन्न उपनिर्वाचन में 12-2 में जनमत पार्टी से उम्मीदवार बनल कुशवाहा अपने ई पार्टी में प्रवेश नहीं केने जिक्र केलथि। ओ कहलनि, हम जनमत पार्टी में कहियो नहीं गेलहुँ, हम ई पार्टी के सदस्यता समेत नहीं लेने छी, यदि लेने छी तऽ एहिके सार्वजनिक कयल जाय। हम ई पार्टी से चुनाव मात्र लड़ल छली। पार्टी में नहीं रहल व्यक्ति के कार्यवाही केने अपने में हास्यास्पद रहल कहैत ओ बैसाख 4 में भेल उपचुनाव में जनमत पार्टी के अध्यक्ष सी.के. राउत अपना संग केने कोनो वाचा पूरा नहीं केने आरोप लगौलनि। संगे आगा ओ कहलनि, सी.के. राउत पार्टी से चुनाव के लेल टिकट देने समय चुनाव जिताबऽ लेल विभिन्न वाचा केलथि, मुदा एहिमे कोनो प्रकारक अखन धरि पूरा नहि केने छनि। एहि कारण सँ हम अपने चुनाव में समेत हारली। 12-2 में अपन क्षेत्र रहल कहैत कुशवाहा ई क्षेत्र में जनमत पार्टी के कोनो जनाधार नहीं रहलो पर सी.के. राउत उपनिर्वाचन के क्रम में चुनाव प्रचार के क्रम में उम्मीदवार से बेसी अपन पार्टी के ब्रांडिंग कर मात्रे पूरा समय खर्च केने आरोप सेहो लगौलनि। संगे ओ चुनाव प्रचार में गेल समय कतौ हमर नाम नहीं लेलथि, अपन पार्टी के नाम मात्रे लेलनि की तऽ हरन छाप के नाम लेलनि। कुशवाहा आगा कहने छनि, एहि क्षेत्र के संबंध में अपना संग अनुभव रहल सर, मुदा ई अनुभव अनुसार प्लान नहीं बना कऽ सी.के. राउत अपन तरीका से चुनाव प्रचार केने आरोप लगबैत एहि क्षेत्र में उपेंद्र यादव के आवश्यकता से बेसी चिढ़ाबऽ के काज सी.के. राउत केने छलनि। हजारों कार्यकर्ता बाहर से आनल गेल, हमरा संग कोनो प्रकार के सलाह वा छलफल नहीं कयल गेल, अपने ब्रांडिंग करऽ में मात्रे ओ व्यस्त छलनि। उपेंद्र यादव के सी.के. राउत नहीं चिढ़ा कऽ चुपचाप रहल रही तऽ अपने चुनाव सहज रूप में एतऽ से जीत सकली, कुशवाहा के विश्लेषण रहल छल। ओ उपेंद्र यादव के संपूर्ण शक्ति प्रयोग कर अवस्था में सी.के. राउते पहुँचेने आरोप समेत लगौने छनि। सी.के. राउत के कमे दिन में अपने नीक संग चिन्हने जिक्र करैत कुशवाहा राउत आत्मकेंद्रित आ दोसर के कोनो महत्व नहीं देने नेता रहल टिप्पणी सेहो केलनि। संगे ओ कहलनि, सी.के. राउत जी के मधेश संग कोनो मतलब नहीं रहल है, हिनका अपने केना कऽ मसीहा बनब कहि कऽ चिंता मात्र देखल गेल अछि। बिना जांच करीब 100 किलो सोन बाहर एलाक बाद भन्सार विभाग छानबीन समिति गठन केलक अछि। भन्सार विभाग के अनुसंधान शाखाक निर्देशक मान बहादुर पौडेल के संयोजकत्व में 6 सदस्यीय छानबीन समिति गठन कयल गेल अछि। समिति के छानबीन कऽ कऽ 5 दिन भीतर आवश्यक प्रतिवेदन बुझाबऽ निर्देशन सेहो देल गेल अछि। करीब 100 किलो सोन भन्सार विभाग के कार्य क्षेत्र से बाहर गेलाक बाद विभाग के महानिर्देशक शोभाकांत पौडेल छानबीन समिति गठन केने छनि। बुधदिन त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल क्षेत्र में कयल गेल खोज तलाश के क्रम में विमानस्थल के भन्सार पास भऽ कऽ टैक्सी में लऽ जा रहल ई सोन विभाग के टोली बरामद केने छल। ई प्रकरण में अखन धरि 6 गोटे के सेहो नियंत्रण में लेल गेल अछि। वीरगंज महानगरपालिका के नाम लग छात्रवृत्ति देव कहने आ ठगी केने एक गोटे के महानगरक मेयर राजेश मान सिंह नियंत्रण में लऽ कऽ प्रहरी के जिम्मा लगौने छनि। वीरगंज महानगरपालिका वडा नंबर 5 स्थित संचालित Modi institute and training centre के संचालक राहुल मोदी के मेयर सिंह नियंत्रण में लऽ कऽ प्रहरी के जिम्मा लगौने छनि। मोदी महानगरपालिका के सिफारिश में छात्रवृत्ति देव कहैत विद्यार्थी सबके ठगनी उपराग एलाक बाद मेयर सिंह हिनका अपन कार्यकक्ष में बजा कऽ पूछताछ करैत थप कानूनी कार्यवाही के लेल जिला प्रहरी कार्यालय पर्सा में बुझौने छनि। इंस्टीट्यूट के संचालक मोदी एसईई उत्तीर्ण केने विद्यार्थी सबके लेल वीरगंज महानगरपालिका कक्षा 11 आ 12 अध्ययन के लेल उपलब्ध करबैत आयल छात्रवृत्ति के परीक्षा में पास करा दे प्रलोभन दऽ कऽ विद्यार्थी सबसँ करीब 1 लाख रुपया मंगैत आयल उपराग समेत देल गेल छल। छात्रवृत्ति के लेल महानगर के शैक्षिक महाशाखा के 50,000 विद्यार्थी रखने इच्छा विद्यालय के 30,000 आ अपने 20,000 लेब जेना कऽ प्रत्येक विद्यार्थी संग 1-1 लाख रुपया मंगने ऑडियो रिकॉर्ड सार्वजनिक भेल छल। एहि के बाद वीरगंज महानगर के मेयर सिंह मोदी के अपन कार्यालय में बचा कऽ पूछताछ करैत आवश्यक कानूनी कार्यवाही के लेल जिला प्रहरी कार्यालय पर्सा में पठाइने मेयर सिंह के सचिवालय जानकारी देलक अछि। एहि बीच इंस्टीट्यूट के वीरगंज महानगरपालिका सील सेहो केलक अछि। इंस्टीट्यूट आवश्यक सम्पूर्ण अनुमति नहि लेने भेटल बाद सील कयल गेल वीरगंज महानगरपालिका के शैक्षिक प्रशासन महाशाखा के प्रमुख अरविन्द्र लाल कर्ण जानकारी देने छथि। बीतल साँझ दार्जुला केन्द्र बिन्दु बना कऽ भूकम्प गेल अछि। दार्जुला के गुलीजार आसपास केन्द्र बिन्दु बना कऽ 3.5 मैग्नीट्यूड के भूकम्प गेल राष्ट्रीय भूकम्प मापन तथा अनुसंधान केन्द्र जानकारी देलक अछि। केन्द्र के अनुसार साँझ 7:26 में भूकम्प गेल छल। एहिसँ पहिने बुध दिन भिनसर सेहो कास्की केन्द्र बिन्दु बना कऽ 4 मैग्नीट्यूड के भूकम्प गेल छल। उप प्रधान एवं गृह मंत्री नारायण काजी श्रेष्ठ कानून उल्लंघन आ व्यक्ति के सरकार छूट नहि देत स्पष्ट केलनि। बृहस्पति दिन सिंह दरबार में उपभोग्य वस्तु के सहज उपलब्धता, भंसार छली, चोरी, निकासी, पैठारी लगायत के विषय में आयोजित छलफल कार्यक्रम में श्रेष्ठ उपभोक्ता अधिकार स्थापित कर सरकार प्रतिबद्ध रहल कहैत कानून उल्लंघन आ व्यक्ति के सरकार छूट कदापि नहि देत स्पष्ट केलनि। संगे गुणस्तरीय आ सुपथ मूल्य में दैनिकी आवश्यकता पूरा कर उपभोक्ता के अधिकार रहला सँ सरोकारवाला सब पक्ष सब संग छलफल सँ अनुगमन के प्रभावकारी बनायब जिक्र केलनि। गृहमंत्री श्रेष्ठ व्यवसाय में देखल गेल कमी कमजोरी सच्याब आ समस्या अइ त समाधान कर दिशा दिस प्रभावकारी कदम चाल आवश्यक रहल धारणा रखने छथि। छलफललाई आवश्यकता अनुसार छिट्टै व्यवस्था दिनेछौँ र यहाँको समेत सुधारलाई लिएर हामी अनुगमन समेतलाई कसरी प्रभावकारी बनाउने, अनुगमन प्रक्रियालाई कसरी प्रभावकारी बनाउने, होइन कालाबजीहरूलाई कसरी नियन्त्रण गर्ने, नक्कली वस्तुहरूलाई कसरी नियन्त्रण गर्ने, देखि लिएर चाहिँ उपभोक्ताले कसरी चाहिँ गुणस्तरीय सामान सहज नहुने उचित मूल्यमा प्राप्त गर्ने भन्ने कुरालाई केन्द्रमा राखेर काम गर्दैछौँ। हामीले यो कामलाई प्रभावकारी सफल भइरहनै पर्छ। त्यसको निम्ति सरकारी निकाय र जतिसँग सम्बन्ध मेरो काम गर्नुपर्नेछ। हामी समन्वयात्मक भएर काम गर्दैछौँ। हो सरकार सुशासन के पूर्व शर्त बनाकर अगाडि बढ़ रहला से सुशासन से समृद्ध के लक्ष्य पूरा करब धारणा रखलनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन चांदी अखन धरि के सबसे बेसी महग भेल अछि। सोन आइ तोला के 500 रुपया से बढ़ि कऽ 1,13,600 रुपया में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। एहिसँ पहिने जेठ 19 गते सोन के दाम 1,13,300 रुपया रहल छल। काल्हिखन तोला के 1,13,100 रुपया रहल सोन आइ बढ़ल अछि। अंतर्राष्ट्रीय बाजार में बढ़ि रहला सँ नेपाल में सेहो सोन के दाम में उतार चढ़ाव आबि रहल महासंघ के पूर्व अध्यक्ष तेज रतन साकिया जानकारी देलनि। हिनकर अनुसार दाम अखन आओर बढ़त संभावना देखल गेल अछि। अहिना चांदी सेहो आइ अखन धरि के सबसँ बेसी महग भेल अछि। चांदी के दाम तोला के 1,495 रुपया रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। यूरोप आ अमेरिका संगे चीन में सेहो अत्यधिक गर्मी बढ़ल अछि। ई जुलाई महीना में चीन में गर्मी नया कीर्तिमान समेत बनौलक अछि। चीन के उत्तरी पश्चिमी राज्य में तापक्रम 52 डिग्री सेल्सियस मापन कयल गेल अछि त शिनजियांग के सरकारी अखबार के अनुसार एतुका तुर्फन डिफरेंस के सानबाओ टाउनशिप में तापक्रम 52.2 डिग्री सेल्सियस रहल अछि। पर्यटकीय क्षेत्र के रूप में रहल तुर्फान डिप्रेशन सानबाओ टाउनशिप अंगूर के लेल सेहो प्रख्यात रहल अछि। एतऽ करीब 5 दिन तापक्रम एहने रहत चेतावनी सेहो देल गेल अछि। एहिसँ पहिने सन् 2015 में चीन के आईडिंगा क्षेत्र में तापक्रम 50 डिग्री सेल्सियस से अधिक मापन कयल गेल छल। अहिना चीन के राजधानी बेइजिंग में 28 दिन से अधिकतम तापक्रम 35 डिग्री सेल्सियस से अधिक रहल अछि। अहिना यूरोप आ अमेरिका में अत्यधिक गर्मी बढ़ल बाद नागरिक के लेल एडवाइजरी जारी कयल गेल अछि। इटाली में काल्हिखन तापक्रम 46 डिग्री सेल्सियस रहल छल तऽ अत्यधिक गर्मी के कारण चीन, अमेरिका आ यूरोप में गरम हवा अर्थात लू चलत चेतावनी सेहो देल गेल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।